हँ, आ कहलहुँ की जे हम 2-4 दिन लए जाइ छी नैहर, ठीक छै? आ अपनेसँ एकरा कहि दियौ जे अपन माल जालके देखतै। की करै जेबै नैहर? ओनाहिते जेबै सब। एखन हमर बहिन सब एलै हन, हमर ककाके बेटी सब, सब कते दिन भऽ गेल भेट घाट केला। आइ तऽ जेबै ने। हँ, कहू कहिया कतऽ मिललियै, कहिया अथी केलियै। एखन अपन जेबै, सब एलै हँ तऽ हमहूँ मिल लेब। हम से सब नहि जानी सुनी, अपन कहबै भायके, अपन हम आबै छियै तऽ हम कहि देबै। ठीक छै, रख। भजिया खाना देता। हँ, एक बात अहाँ कहू, अहाँ भोरे उठै छियै, हँ, आ घुमै लए चलि जे जाइ छियै तऽ अहाँके घरमे आओर कोनो काम काज नहि छै? कनि चलि जाइ छी तऽ अहाँके कथी हो जाइ है? तऽ ई कहाँ होइए जे कनि माल जालके पानि पिया दियै, कनि घरक कनि थैर साफ कऽ अहाँ दियै, दैए गोबर दै कऽ छी। दियै। अहाँ दैए दै छी। तऽ हम तऽ देबे करबै, हमरा तऽ चाँकि यऽ, हमरा तऽ मालो जालके चाँकि यऽ, अहूँके चाँकि हँ यऽ। तऽ एहि लेल हम नहि दै छी। हँ अहाँ तऽ जब खेनाइ देबै बनल छै, अपन खाए लेब लऽ कऽ, बुझलहुँ? आ कहलहुँ जे की कहै छै, आब कतहु नहि जायब घरसँ। कतहु नहि जेबै? कथी हँ भेलै से? कथी की हेतै, हम जाइ छी 2-4 दिन लेल नैहर। माने नैहरा जाइ छी? 6 हँ महीना पहिले तऽ अहाँ गेबे कयल छलियै। तऽ अहाँसँ पूछि कऽ जाइ? हँ, अहाँ हमर गार्जियन छी? अभी ना कोइ पर्व है, त्यौहार है, कथी लए जाइ ओ छी? नहि तऽ मोन भेलै तेँ। जतबे हम कहै छी ने ततबे करू, बुझलहुँ? नहि पूछि देली तऽ सएह अहाँके तऽ कथी कहै भऽ छी। गेल? आँय? अहाँ पूरा गाँव जे घुमैत रहै छी तऽ हम पूछै छी? तऽ गाँवे ने घूमै छियै। गाँवे ने घुमै छी। हम नैहरो छोड़ि दी? छोड़ि तऽ देलियै अहाँ सब दुआर सब चीज। कई दिन लए हँ जाइ छियै? कए दिन लए जाइ छियै? जाइ छियै 2 दिन 4 दिन जाइ छियै, आब जते दिन लागै। हँ दस तऽ दिन 15 दिन हँ जे तऽ दिन अगलो लागै। बेर तऽ एलते कहने छलै कि 5 दिन लए जाइ छियै, पर एलियै अहाँ 10 दिनमे। हँ, तऽ अहियो बेर सएह कऽ कऽ जाइ छियै। अहियो बेर देखै छियै कए दिन लागि जेतै। आ माल जालके कहलहुँ जे सहीसँ राखबै, पानि तानि दऽ देबै आ ओकरा कनि भरि दिनमे 3 बेर सानी लगा देबै, बुझलहुँ? हँ तऽ हम तऽ ओनाहिते देख जे हँ तऽ छोड़ि दै ज्यादा छियै दिन अहाँ से नहि रहब, पहिले बोलि दै छी, हम ओते दिन हम नहि देखब। यौ, अहाँ हमर गार्जियन छियै, हमर घरवला हमरा किछु कहबे ने करैए। नहि, अहाँ हँ एक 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 आ अहाँ महीना हमरा रहब। ज्यादा शासन कऽ कऽ राखै छी। अहाँके हँ मतलब तऽ हम कोनो हम काम जते कहै छी से जते नहि दिन होइए। जाइ छियै ओते दिन देखब, ओहिसँ ज्यादा हम जते नहि दिन लए देखब। जाइ छियै अहाँ नहि देखबै, हम अहाँके बना बना कऽ खाइ लेल देब? हमर घरवला कमा कमा कऽ खुआएत? तऽ हम हँ कहै छी नहि देखब। आँय? नहि देखब, नहि देखब। भरि दिन अहाँ खाली ओकरा बेटा संगे रहि कऽ आ भरि दिन झोलियाके बेटा संगे रहि कऽ भरि दिन खाली टायल गोली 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 या लोफर हँ पानी तऽ से करैत हँ तऽ रहै खेलबे छियै। करबै। हँ, नहि आब अहाँके खेलैवला उमर, बुझलहुँ? आब काम करैवला भेलहुँ, काम धाम करू। हँ तऽ जयबे करबै, टाइम होतै जयबै काम करै। कहिया टाइम हैत यौ? कहिया नहि टाइम अहाँ जखनी हैत? कहबै तखनी कमेबै। हँ नहि तऽ नहि तऽ अहाँ, हम जखन कहब तखन तऽ नहि कमेबै, लेकिन अहाँ जे जे कहियौ से से हम करियै। हँ, हमर घरवला करतै, किया तऽ अहाँ तऽ बड़का कलेक्टर छियै ने, तऽ ताहि दुआरे। हँ तऽ ठीक है, जाओ, मगर टाइम पे चलि आयब, जते दिन लऽ जाइ हँ छी तऽ ओते हम तऽ दिन। जेबे करब। हँ घरमे खेनाइ बनल यऽ, अपन जाउ खा लिअ गऽ, हमरा गाड़ी ताकि कऽ आनि देब। हँ तऽ 4 जाइ बजेके हँ टाइम तऽ जाइ कहि छी देबै। गाड़ी गाड़ी खोजै तऽ लए। साँझमे हँ तऽ 4 बजेके टाइम कहि देबै। हँ ई नहि झूठे जा कऽ फेर कतहु अथी भऽ जायब आ कहबै जे नहि हम गेलियै एना ओना। हँ, जाइ नहि छी। मिलत। कै बजेके टाइम देब? 4 बजेके टाइम देबै। ठीक है, 4 दस बजे हम बेरके जाइ कहबै छी। एके गो बात तऽ। हँ तऽ जाउ, खेनाइ खेनाइ नहि खेबै कथी? जाइ छी हम गाड़ी खोजि कऽ। हँ।